तऽ जय मिथिला दोस्त, अहाँ सब कोना छियै? तऽ करवा चौथ के राति के वीडियो शूट कर रहल छियै की साड़ी पिन्हा रहली हमर दोस्त। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। अहाँ सब लास्ट तक बनल रहू, बहुत मजा आयत। करवा चौथ के वीडियो शूट करबै ताहि खातिर साड़ी पहिन रहल छी हम। अच्छा देखै छियै दोस्त, ब्लाउजो पिन्ह लेलियै। तऽ ब्लाउज में केहन लागै छी अहाँ सब कमेंट में जरूर बतायब। साड़ी के पिन लगा रहल ये कृष्णा, तऽ केना लगाबै छै अहाँ सब देखू, आगू के दिन में काम देत। तऽ दोस्त अहाँ सब सब गोटे सीख लिअ, कियाकि अहाँ सबके कनिया के दोस्त लगऽ पड़त ना। तऽ दोस्त घोघ तलना में केना लागै छै देखै में अहाँ सब कमेंट में जरूर बतायब। तऽ दोस्त बनि ठन के तैयार भेलू, केना लागै छी कमेंट में बताबू। ताहिमे एकटा चीज रहिए गेल छै केसिया लगेनाइ, तऽ केसिया ओहो लगा रहल छियै। तऽ दोस्त एहि ब्लॉग के भरि भरि के आशीर्वाद दिअ। चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ। दोस्त ब्लॉग में बनल रहू, एकटा चीज देखा रहल छी। तऽ दोस्त एहि छुछुन्दर सबके देखियौ, हम वीडियो शूट करे में लागल छियै, ई सब सुतल छै। देखिए ऐसे ऐसे लोग छुछुंदर लोग जो है रास्ते में मिलते रहते हैं। करवा चौथ के थाली सजि गेलै, अहाँ सब देखते हेबै। तऽ दोस्त बनि के भए गेलौ रेडी, केना लगै छै देखै में कमेंट में जरूर बतायब। दोस्त ई शूटिंग टाइम के वीडियो छल जे कि अहाँ सब देख लेने हेबै। तऽ दोस्त अहाँ सब करवा चौथ मनेलियै? मनेलियै तऽ कमेंट में बताबू न यौ दोस्त। दोस्त ई वीडियो बनावे में बहुत मेहनत लागल रहे, अहाँ सब प्यार आशीर्वाद नहीं देलियै। दोस्त वीडियो के नहीं देलियै तऽ ब्लॉग के दए देब। हाँ तऽ दोस्त वीडियो शूट भए गेल, बनि गेल, बहुत मेहनत लागलै, 1 घंटा लागलै वीडियो शूट करे में। अहाँ सब बढ़िआँ से भरि भरि के प्यार आशीर्वाद एते देब, एते देब जे एक बार ब्लास्ट मारि देतै फेसबुक, पहला नंबर में ट्रेंड करना चाहिए। तऽ लिए दोस्त। तऽ दोस्त एते ब्लॉग एंड कर रहल छी, तब तक के लिए बाय बाय, मिलब कोनो अगला वीडियो में। जय मैथिली, जय Mithila, all take you, bye bye.